रे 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 ई बुढ़िया खाली एते करो बुढ़िया बुढ़िया के घीच के नहीं सर बुढ़वा के कहलिए हुआ भोज भात के जे कहिए रहल छियै छोरा के बजबी आ न होइ छै तऽ तू अपने बीजो देबे चलि जो कहीं उल्टा सीधा दऽ देतै तऽ बुझै छै सही समझ वाला बात छै कहियो सोचने नहि छलियै केहनो दिन देखऽ पड़त दुनू प्राणीके बाप अलगे भुकुर भुकुर बारते करैत रहै छै बाबू के कैला ओते टेंशन दै लेकिन छी दान पुण्य के जे सम्मान छी रे बौआ हम चाहै छी कि बेरी बेरी ओकर क्रियाक्रम नहि होत नीक जकाँ कऽ दऽ ताकि ओकरा आत्मा के शांति भेटे सब सुनै छियो मनसा देखी आत्मा के शांति यहाँ के छै ने जे जित्ता में गुहा भत्ता मरला में दूधा भत्ता जे तऽ प्रेजेंट में हाजिर छै तकरा ले तऽ खाय ले उपे नहि छै आ केनो ओकरा नीक जकाँ कऽ दिहे जे आत्मा के परमात्मा लगिन शांति मिलतै गे धोछी जे हम सब कऽ तऽ फेकल छियै ये आँय? बचले ये हमरा ये ये रे। सब बचले देख आइ के दिन में एना नहीं बज एते दिन झगड़ा कर छै त हम शांत रहै छली लेकिन कम से कम क्रियाक्रम अभी भऽ रहल है क्रियाक्रम के दिन में ई सब नहीं बाजल कर रे मर्दाना तऽ तू की कहलऽ हमरा तू तू की देखबी कहलऽ हमरा देखबी तू आँ? आन दिन घिनबै छला तऽ चलै छलै कम से कम आइ के दिन में तऽ नहीं घिनाल खा सर कुटुम्ब सब गांव समाज सब की कहत कि दिन रात हर हर खर खर गाय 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 करत रहैया आई घर में हमी घिनाउन छियौ मनसा हमी घिनाउन छियौ और के और तो सब साथ में कहला तऽ बजै छै के ए आइए घिना लेब की चुपचाप रहती हिनकरा को हम अपना घर में पंचायती में नहीं बोलेने पंचायती में छियै नहि बोलेने आँय? छियै। भोज बनबै छथिन भोज बनैथिन हम किया नहीं बाजब हम किया नहीं बाजब एहि घर में हमरा एला एहि छह हल्ला साल भऽ रहल छै। सात साल भऽ गेल आँय? की जानै छी धोछी आँय? साथे? की हल्ला होइ छै से अहाँ कनि बुझलियै मारे कुकरो मौगिया खने छी हमरे आगि पड़ै छै भोज भात के भइए गेलै बैसू ने हो हो जे अब होय वाला छै तब घिनबै में लागल छै बन खाली दान पुण्य हम के कला सामान- गिराबे देखल छ घिनौनी सब दिन के घिनौनी के घिनौनी रहि गेलै दान नहि, पुण्य के तू तऽ सामान बच में गेल किछु छै। कमी नहि करियही रे बौआ भाई चलौआ एतबे बात ला हमरा से लड़ऽ लागल आ दुनू प्राणी लड़ै छी तखन किया नहीं लड़बै तू सब घर में शांति से रख खाना बन रहल है जो ना आँय? खाना बन रहल है हलवाई लागल है खाना बन रहल है। हम जाइ छियै सबके बीजो कर दे सबके नौता दो आबले बाबू केना की करे के से हमरा बताबा आ झगड़ा लड़ाई होते तो तू शांति को के रखिया लड़ाई नहीं करबै घर में आइ के दिन में कम से कम शांति रहे के चाहिए हमहूँ चाहै छियै शान्तिए रहै हाँ तो केना केना की नौत देबा बताबा नौत पड़तै सब जना पूरा पड़तै सबके सब जन ने हाँ। महिला मर्द बच्चा सबके हाँ, सबके ठीक है हम जाइ छियौ माय सबके नौता देने आबै छियौ आ तब तक सब कोई शांत रह जब तक भोज भात क्रियाक्रम खत्म नहीं होते तब तक कोनो बात नहीं होते शांत तू क्रियाक्रम के बाद तू हमरा से तू लड़िहे रे मनसा। तकर बाद तोरा हम बतबै छियौ शांत तऽ यहाँ हम कह देबो से तू शांते शांत रहबी तोरा बुझ के पड़ै छौ बंग पता ई बुढ़वा मनसा जइया ई टाटी वाला फौती वाला हेजा वाला मार्की वाला जइया एक सौ रे बूढ़े बूढ़े जन्मा लेलक आ हमरा नसीब में का साइड देलक आ सबके ठीका उठेने छियौ रे रे अपना सबके बल ठीका पर होइ उठेने छै छियौ। जमनाबै छै अपना बल पर तऽ अपना बल पर जनमेली तऽ टीवी धर के जे गेलौ टाटी वाला हेजा में गेलौ मार्की में गेलौ ओकरो हक फुलकी में हिस्सा छै गेलौ ने, तऽ अहाँ के फनफन है। तऽ हमरा से के किया कहै छी हमरा से के कहै छी से अब कहै ओकर छी। भाई छी तऽ की कहिया ओकर भाई छलैया ने हाँ? भाई छै तऽ बाटल भाई पड़ोसिया दाखिल ओ अपन हिस्सा के मालिक छै ओकर बहु छै ने ओकर जे राजपाट छै से अखन ई बेच सब के क्या दही। किच किच केला से की होइ छै किया नहीं करब हम किया नहीं करब निकलू आँय? घर से घर से निकल पूरा मुझे अहाँ छोड़ दियौ ने अहाँ छोड़ दियौ ये छोड़ दियौ ने ये अहाँ छोड़ दियौ अहाँ छोड़ दियौ छोड़ा के आबऽ दियौ छोड़ा के आबऽ छोड़ा दियौ के हम की पूछबै दादा तो अथी छोड़ा के आबऽ दियौ छोड़ा के तकरा बाद सोचल जेतै आँय? अखन दीदी आइ दिन में अहाँके पूछते रहल जाइ है जिंदा रहै छल तऽ एक लोटा पानी नहि दै छलियै अभी गाड़ी दै ये छियै धोची आबऽ दियौ छोड़ा ये के तू तऽ तकरा चाहै बाद छी देतै। एखन कि बुढ़बा मुसा बुढ़िया मौगी हमर पट्टी बिछा ई की कर कहतै हमरा सबके खाइ ले पर ओ खाइ ला पट्टी देतै, बचा एखन कर एते होइ छै। खाय ला दैयौ नहि हम सुप सुप कर लिअ जमीन लैके ने ले लेब हम नहि लेब अहाँ रख लेब किया नहीं लाबो ये किया नहीं लाबो आ 7 साल से हम घर में दे तोड़ ली सबके तऽ कहि देलियै ओनी सबमे एकरो सबके कहि दै छियै ए काकी की भेल लाल काकी की भेल कहू सब जन्ने नौत पड़ै है सब गोटे के ठीक छै ठीक चूल्ही छै नहीं फुकबै अपना घर में काल्हि चुगली काकी चुगली काकी की भेल? कहली कि सब जने नौत पड़े है। तऽ ठीक छै, भेज देबै बौआ सबके। सब गोटे के पारस ले ले चलि आयब। पारस लै लए केना जायब से कहू ने, नहि हमरा मोन मानत जे पारस लए जायब हम। आब की करबै, आब भोज बनेली हन तऽ बर्बाद थोड़ी होतै। नहि हैत बर्बाद, खा लेतै हम सब। के खेतै का नुकसान भऽ जेतै। सबके एस्टीमेट के हिसाब से ने चावल दालि सब आ सब्जी सब बनलै हन। ठीक छै, देखबै। आ काम क्रिया सब बौआ कनि बढ़िआँ से करबै, बुझलियै? घाट बाट के अपना भरते तऽ सब कुछ केलियै हन, कोनो चीज के कमी नहि होय देलियै हन। वएह ने पंचनामा आ श्राद्ध ने कऽ देबै। कोनो चीज के अखाड़ होय देलियै कि काल्हि के देश में गांव समाज के लोग सब हमरा दूस है, कहते कि भाई मरलो तऽ कहाँ क्रियाकर्म केलही, भाई मरलो तऽ कहाँ क्रियाकर्म केलही। खान पान के नहियो अथी करो, लेकिन जे हुनकर घाट बाट जे होइ छै ओ सामान सब से सब आनि कऽ हम पंचनामा श्राद्ध के सब कुछ हाँ, सब से कुछ सब कहि देने कऽ छियै। देबै, बुझलियै? सब- तऽ फेर से तऽ ई काज नहि होतै, हुनकर नहि, आत्मा नहि, के नहि। शांति मिलतै। कम से कम 5 साल से तक तऽ कहतै। बरखी करे पड़तै। हाँ, 5 साल तक बरखी के 4टा बरखी करऽ पड़त। हाँ, हाँ, हाँ। बुझलियै? चलू ठीक है, तऽ हम कहि देल जाइ छी कन आरो गांव सब में टोला मोहल्ला में ठीक छै, करे के जाउ, सबके कहि जाइ छी दियौ। कहै लए। क्या किच किच करबी? हाँ करबै, किया नहीं करबै? करबी तू? हाँ। तू केना करबी? छोड़ दिया ना। या बाबू, बाप रे बाप, छोड़ दिया ना। की है, कथी के हल्ला तू आर कर रहल छे गे? पूरा बुढ़वा मुंसा तोरा कोरी फुटता, तोरा लकवा धरता। ई मोदिया ना कहियो सुधरतै, बुढ़वा के गाड़ी देतै। गे ये तू हमरा बाप के मारबे हैं? ओइ टोला तक आवाज जाइए, ओइ टोला तक। अरे बड नीक करे छे, पूरा गांव के नौ दऽ देलियै, सब खाए तो घर में लड़ाई करे छे। एगो न चले देखै छक, एगो मौगी होकर न चले घर के। एकरा तऽ हम भोरे से देखै छियै, एकदम तांडव मचेने छौ। तोरा मुँह मुँह से दबाओ। रे छोड़ दे रे, बाप रे बाप। दीदी, किया अहाँ झगड़ा करै छियै? शांति से रहल जाय ने। ये ममिया किया नहीं करबै? घर में सब हम कहै छी कोई और अंगना में झगड़ा होइ छै। हम करै छियै झगड़ा। बाबू साथे लड़ रहल। के किया दे नंदीनी भ गेले तो आ आइयो के जे होइ छै हम से निभाइ सकै छै तो। अरे बुढ़वा मुंसा के, अरे बुढ़वा ओहिमे मुंसा के पकारि देबो मुँह में। पूरा कऽ देबौ तोरा, मुँह ओहिमे में काम फेंक देतौ। देबौ तोरा, मुँह में मोति देबौ बोलक पोता। या इहे करै छी, बाप रे बाप रे बाप रे। ए, शांत रहना आइयो के दिन में। रे बाजार पड़तौ, रे पिलुआ पड़तौ, रे हे जाइतौ। हम चुप रहबै, हमर घर में चुप रहब, हमरा हिस्सा ला बुढ़वा मुंसा। ले ले हिस्सा, हिस्सा ला मारते, ले ले हिस्सा, ले ले हिस्सा, हिस्सा ले ले हिस्सा, हिस्सा ले ले हिस्सा, ले ले हिस्सा, पगला गेलो, ले हिस्सा, कथी पगला गेलो? पगला गेलो कि दिमाग खराब हो गेलो तोरा सबके? अम्मा ने खराब भेलो। केकर खराब हो गेलै? तोहर के खराब हो गेलो। कथी खराब हमरा भेलै? हक तो। के कहलका जे मुँह में हेक देतै? कोन लगल तोहर पर? आगे, तो बाबू क्या नाम मुँह में हेक दियौ? देतौ? हाँ? मारलक के हमरा, उठा उठा पटक लके ना चल गेलियै तऽ इहो मारलक, इहो मारलक, ई बुढ़िया चल छोड़े। तमाशा देखे। बड़ भऽ जाइ ना दाखिल। रे छोड़ दे ना रे। छोड़ के छोड़। बाप रे बाप। बहुते भेला, बड़ भाई छ तऽ बहुते रे छोड़ दे ना बड़ रे। भाई छ तऽ बहुत। रे रे रे, बुढ़िया खालिए तक बुढ़िया, बुढ़िया के गीत के भाई सर बुढ़वा आई जिया होते पर चल भाई भोज बचल। रे रे मंगला तू ना का कर रे। भोज बात नहीं होता ना। ओके टांग दे मारो। रे छोड़ ना रे। तू खाली बुढ़िया के करबै छ तू? अरे रुक रुक, मार सर। ए, बाबू रुको, बाबू मारि देबै सब। बाबू रुको ना। तू पिता जाइ छै। के बने बनबै में लागल ये तो। पिता एहि दुआरे ने तोरा घर में केओ खा नहीं आबै छ हैं? सबके तू नौत दऽ देलह पूरा गांव में, एहि घर में तांडव मचेने छ। महिला सब आबि गेल। ई कहाँ के खा के लाल छै? जा तू ना सुधारबी ता नहीं हम सब सुधारबै। तांडव देखै छियै, हम तऽ बेसे भनसा कर रहल छियै। भोर सब देखै छियै। एकदम न मुँह में आई हो भैया मुखिया। एक हाँ? चाउर नहीं देख, भरुआ नहीं देखो, जते सवाल है सब स्टॉक में। मौगी के बात माने वाला भरुआ, स्टॉक में भरुआ के घर में से आते दुर्भाग्य ने कारण। सुन सुन, हमरा बात सुनबे कि नहीं? कथी सुनिया तोहर बात हैं? भोर से तोहर कनिया जे एना कर छु केना हाँ। कर छु बताओ तो करे है त नी करे है त दिन हम कहै छलै खराब करे है हाँ। लेकिन आइ हमर कनिया सही लाइन पर चल रहल केना है केना सही भेल हाँ? ये दोनों मिल के हमरा बहू के मारा सुन तू ही ना पूरा गांव न दैलिए सुनलहुँ? न दै लगलियै आइ अंगना मे आबि कऽ हल्ला करै छियै किया ने करै छियै? हल्ला किया नहीं करबै तऽ की सबटा भेल? रुपया हम उठेली हन ब्याज पर कहले कि बाप हमरा भूट खुटी के है केना कर्जा पानी उठेतै आ सधेतै अपना बदला सब रुपया उठेल करी के भाई के किया करबै आ तब सब मिल के हमरा बहू के मारे है एना जे करबे किया मारै तऽ छथिन? सब कर्जा एकरा पानी ई खराब हमरा होतौ। बाबू के ई खाली शांत रहू ना, हम खून कऽ दऽ तोरा खून कऽ देबै सुनू ने सुनू खून हम कऽ देब खून जते भी कर्जा उठेलिए हन सब रुपया हमरे जर में छै बंधक पता देखै छै कोन रुपया लगा सराद करता मिनट में लगल मिनट में ई ससुर छियै ई ससुर छियै एक गोर बेटा सब हे, आइ देखियो देखियो समाज सब देखियो दूध आदमी के पड़े चक्की रे करते कम से कम कनिया के तो समझो ई ससुर बा भरुआ भे गेलै हो तो भरुआ है ना भरुआ भे ई सारा इहे मुख मोन बढ़ा के मोन बढ़ा के मोन बढ़ा के मोन बढ़ा के रे कम से कम आइयो तो शांत रह रे काल में जे करबे से करिहे। आब हम घर में नहीं रहबै चल चल बाबू बढ़िया बिस्तर लगा छोड़ दियो ये काकी छोड़ दियो एहन नटी न रहै छै ए, जाए दे एकरा तभिए शांत चल घर में नहीं रहबै नहीं रहबै घर में चल अरे तो हमरा जमा करा चल घर में नहीं रहबै चल नहीं रहबै आई छोड़ नहीं छोड़ चल छोड़ दियो। बाबू भऽ गेलै, बहुत बर्दाश्त करे चल ई सब मिलके एक गुरमेंटी कॉलेज है केकरा दुनू से अब के घर से बाहर निकाल दे ई सब एक पेट के रहे है ई प्रिया घोकबिनिया बोले है करती बोले है तो सारा खो सियारा करे है तो बोले है अच्छा सुनती ना भैया हमरो बात नहीं भऽ गेलै। के बात कनिया अहाँ नहीं बाजू नहीं बाजू हमरा ई सब रे हम ए, करे सब जेहने जेहने बहुत जेहने तू बोले छे नहीं जेहने बहुत बोले छे हम कहली कि हमर भाई मरल हमर खून मरल हम क्रिया कर्म कऽ दै छी लेकिन ई सब हमरा घृणा देलक नहीं छल हमर भाई हमने भाई नहीं छल हमर भाई नहीं छल हड्डी सब टाले तो मार वाला तो उल्टा दे हटाओ चल रे, रुक ना, घर में रह। रोज भात तू ही खो तोरे मुबारक हो आइ भाई, रुक ना। काल के पूरा गांव समाज ने हमरा कहतै जक मंगला भोज नहीं करते मंगला नहीं तारे दे रे काल से करिहे काल काल हम नहीं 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 रे काल ई बुढ़वा हमरा एते अथी करब सुन ई जे रोकै छथिन स्थिर हो एते घर में बता हमरा बुढ़वा के से कहू पहिले जाय के संस्कार अगर को देतै बुढ़वा साकार से जे हम बैठ के देबै तब रहबै घर में नहीं बैठतै बुढ़वा त हम अखन आइ आइ काज होबऽ दियौ आइ काज होबऽ दियौ नहीं काज हम नहीं हो देबै हाँ काज हम ना बुढ़वा के जीता जीती एक बीता जमीन न बंटवारा एक बीता जमीन बंटवारा न हां हम पर ना लेतै रे तू चुप ना रे बुढ़वा खाली करी जते करी बुढ़वा करे है बुढ़वा ई साल करे झगड़ा लगबै है ई लगबै है ई साल खाली बुढ़वा देखबी देखबी सब करे मार मार का हे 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 देख ली देख ली देख ली हे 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 देख ली देख ली हमरा मुख के मारै है देख ले हमरा मुख के मारै है चल ये बुढ़िया खाली एते कहै चल निकल घर से चल ए जा दियौ काज होबऽ दियौ अपने ओ अपने हाथ घुरि के बुझलियै ने एहन ककरो अंगना में भेल छलै जे ई भोज भात होइ छै लोट भर गाम के दऽ एलखिन हँ। अंगना में अपने में मारि करै छलै बौआ ककर गलती छै अहाँ कहियौ तऽ अरे ओ मौगी कहाँ के हरा शंखनी के लयल छी अहाँ उठा के जोड़ा कोई मोन बढ़ा ककरो भोर से देखै छी कहिया एकदम पुछियौ ने ककर गलती छै। तांडव मचेने छै घर में की कहू आ तैयो ई सब के ओते मारो छोड़बै ला हैं एहन करबै तऽ के भोज खाय एते बताउ तऽ के आता अहाँके घर में खाय लए? रानि के राखि लिहऽ आ बाड़ी में के फेंक लिहऽ बुझलखिन कोई नहि एतन खाय ला एना में नाटक जे करे जाइ छै से। बुझली एगो भाई मर गेल ओहो भाई मर गेल हटा बुझले तू और दुनो बेटा मर गेलो एगो बेटा हो बचल जाइ छियो हम गांव में विजय करेला हाँ बीजो करा दे बोलो भैया बन गेल सब कम से कम खराब तऽ नहीं हेतौ ने हाँ। बीजो करा के खिया दे बाबू एकटा ई बेचारी के भगवान विपत देने छै बीजो भऽ गेल छै सब अबिते होतै जो बाबूजी अहाँ टेंशन न लिअ हम छी ना अहाँके टेंशन न लिअ एकरा चीज कैसे बदलाबै के सम्हारतै बुझाबतै समझाबतै तऽ अपने में मारि करे है खाली कोदार उठबै छै कोइ खुरपी बुढ़वा के कते ताव है मारि करे पर रुपए के खाइ छलै साड़ी उठा उठा के मुंह में हेक देबो, मुंह में मुद देबो। कते बर्दाश्त करी? देखलिए आ तऽ सब नहीं नहीं, बुढ़बो के कोनो दोष नहीं छै, ओ मौगिए छै हरा शंखनी। कहियो तऽ तऽ की करबै, उठा कऽ फेंक देबै कि जे अछि तकरा तऽ राखब ने सम्हारि कऽ। तऽ घर से हम सब आँय? निकालिए कि अपने गेलिए? अपने के लिए जा दियो, जा दियो। जा देखियौ गेलै तऽ। हाँ। चलू। देखियौ करियै सब। हाँ, जाओ, जाओ, अहाँ जाओ, दादी, जाओ। बुझलियै की, बैसब कपार, जाइ छी अपना घरे, बुझलियै? ओ तऽ हल्ला सुनलियै हन तहन एली हन। देखियो, इहो फेंक देने छलियै। हरदम मारि पीट पटका पटका रहै, सरिया कऽ शांत से रहत। राखियौ ने, जाइ छी हम।